मुरेठनी। एखनो अहिना मोन अछि, छीटवला लाल नुआ पहिरने, माथ पर ढकिया उठेने मुरेठनी देने चलि जा रहल छल टसगर टाहि, लेबै कोबी भाटा मिरचाइ। अपने खेतक उपजाओल तरकारी बेचबा लए कतेक लय, कतेक आत्मीयता। मुदा एतेक जल्दी मुरेठनीक ढकिया छिना जेतै, जरीना फातिमा बेकाम भऽ जेतै, से तऽ सोचलहुँ नहि रही। वास्तवमे ई हमर दृष्टिदोष छल जे दिन दुपहरिया टहाटही इजोरियामे समयके धुआइत नहि देख सकलहुँ। बड़ उत्साहसँ कहलनि पुष्पा, अहाँके तरकारी अनबाक कोनो तरह दूत नहि। दऽ जायत सबटा नियंत्रित मूल्य पर, कंप्यूटर तुला पर तौल कऽ रेड बास्केटक व्यापारी। पूरा मोहल्ला ओकरेसँ किनतै, मुरेठनीसँ आब केओ नहि लेतै तरकारी। बड़ बेस जे सभक विचार। मुदा एकटा बात राखब मोन, ओ सिर्फ मुरेठनी के ढकिया नहि छिनलक अछि, ओ छिनलक अछि अहाँक डाली पनपथिया। आगा अहाँ आगा छीन लेत अहाँक छिट्टा खुरपी, चंगेरा चंगेरी, धुथरी मौनिक संग अहाँक भाषा संवेदना, अहाँके स्मृतिक ओ सब वस्तु जकरा अहाँ अपन कहै छियै, कहवा लए शायद अपन शब्द नहि बाँचत।